भोजन कीजिए ध्यान से। कुछ लोग भोजन करते हैं, ध्यान और कहीं है। एक लड़का मोबाइल देखी देखी खाए एना। ताकै रे मोबाइल, रोटी जे तोरे दाली में नहीं मिलबे, पानी में डुबा के मुंह में दे दे। आ उल्टे पत्नी पर बिगड़े। दाल बढ़िया नहीं बने है, पानी रंग, मारबो देह हड्डी तोड़ी दो, पानी रंग दाल बना दिल। पत्नी अयलै, मोबाइले छीनी लेलकै। कहलकै दाल नहीं सूझै छै, हम कटोर में छै। ताकै छौ मोबाइल, रोटी डुबाबै छौ लोटन में। मुधुप्पा, खाहुक न मोबाइल, खाहुक न मोबाइल। एक तऽ दिन भर मोबाइल गिजिर मिजिर गिजिर मिजिर, आ खाहुक न मोबाइल। भोजन करते समय, गाड़ी चलाते समय मोबाइल का प्रयोग नहीं करें। ध्यान कीजिए ध्यान से, भोजन कीजिए ध्यान से, प्रणाम कीजिए, बंदगी बजाइए ध्यान से। प्रणाम करते समय ध्यान रहे कि दोनों चरण में हाथ जोड़कर झुक करके प्रणाम करना चाहिए। तीन रंग के प्रणाम हो छै, परमानेंट, गमछा झाड़, टेम्परोरी। परमानेंट जो नित प्रतिदिन हाथ जोड़कर चरण में झुक करके गुरु को प्रणाम करते हैं, माँ बाप दादा दादी को प्रणाम करते हैं, जो रोज करते हैं उसको परमानेंट कहते हैं। टेम्परोरी कहियो काल कहीं कुटमैती जावा लगले, पंजाब जावा लगले, तब गोड़ लगते। एकटा जे गमछा झा, प्रणाम मास्टर साहब, प्रणाम प्रणाम। ठंडी कहाँ चली गेलो मास्टर साहब? ई हाथ नहीं फूलले, ई बंधन लागले रही। प्रणाम प्रणाम। एकरा के जे गमछा झा। विचार, ध्यान कीजिए ध्यान से, भोजन कीजिए ध्यान से, प्रणाम कीजिए ध्यान से। एक लड़का पंजाब जाए रहे, कहिए तो गोड़ लागे के अभ्यास बनेने नहीं रहे। माँ के गोड़ नहीं लगल के, माँ रही अंगना में दुआरी पर, बापो गोड़ लगल के, भाई के गोड़ लगल के, जेरो निकले रहे। कहलकै चल न रे, ट्रेन छुटी जेतू। कहलकै अंगना जाय छन माँ के गोड़ लागे ले। जेरो निकली गेलै। कहलकै जो गोड़ लागी है। लड़का गेलै अंगना, ध्यान रही गेलै जेरा पर छुटी नहीं जाए। ध्यान छै कि जेरा पर गेलै अंगना, यौन पौन करने गेलै, माँ के गोड़ा की लागते, पत्नी है कि तीन दाव गोड़ा लागी गेलै। पत्नी कहलकै तब पंजाब जाइ छौ तो गोड़ा लागे लाग छौ हमरा, मर्दाना हो हमरे गोड़ा लागी। बेचारा कहलकै तोरा माँ के धोखा गोड़ा लगले छियौ। सज्जनों, जीवन में प्रणाम करते समय भी ध्यान रहे, माय छेकै कि नहीं छेकै। विचार, अपने ऊपर ध्यान दीजिए, अपने ऊपर। बच्चा में थे आप, कितना सुंदर लगते थे। मड़वा पर बैठे थे विवाह के अवसर पर, कितना सुंदर लगते थे। 85 बरस उम्र हो गया, कपार तबला डिब्बी, खरन उड़ी गेलै, मुँह अलकतरा डिब्बा। मुँह अलकतरा डिब्बा होले तो होले, लेकिन अभी तक दीक्षा नहीं लेले छै, अभी तक भजन भेद नहीं लेले छै। लेकिन हाँ, मुँहमे हौलर चक्की नहीं छै नहीं है, लेकिन ई थ्रेसरिंग नहीं छूटलो छै अभी तक। थ्रेसरिंग ई दौनी नहीं छूटलै, दौनी। खैनी खबैया, स्टैंडर्ड भिखमंगा। दिखा भाई, दिखा दिखा। जकरा भीख मांगना छन वह खैनी खाए सीखी ले। खैनी खाने वाले आदमी से ध्यान नहीं बनेगा, क्यों? वह अशुद्ध रहते हैं। जकरा की सब मांगते खैनी वहू हाथ नहीं धोते, बिना हाथ धोले खैनी देते, जे लेते वहू हाथ नहीं धोते। लेलकै थ्रेसरिंग चालू नहीं, खैनी बढ़िया नहीं, खैनी ठीक लगता, खैनी बढ़िया, खैनी कहीं बढ़िया हो जाए तो खबैया के फेज उड़ी गेलो। सच जीवन में चाहिए जो संसार के हल्का भी नशा करेंगे उससे ध्यान कभी नहीं बनेगा। नशा सेवन नहीं करना चाहिए। नशा सेवन करना है तो भजन का नशा सेवन कीजिए कि भजन किए बिना हम भोजन नहीं करेंगे, ऐसा नशा होना चाहिए। जीवन में कभी झूठ नहीं बोलेंगे, ये नशा होना चाहिए। घर में कभी मांस मछली दारू का बोतल नहीं लाएंगे, ये प्रतिज्ञा होना चाहिए, ये नशा होना चाहिए। मुंह से कभी भी गाली का प्रयोग नहीं करेंगे, ये नशा होना चाहिए। बहुत लोग अंगना में जाकर के परिवार को गाली भी दे देते हैं, ई नहीं कर ले, ऊ नहीं कर ले, तोरे एकटा ठंडी लागी छै, अभी तक खाना नहीं बनलो छौ, मुंह देबो फूलाय। पत्नी कहते मुंह फुलाय दे, मरी जेबी तब कले जाऊ चहो तो मरी जीबी कर ले झंझट। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, कठोर बोली बोलकर किसी के आंख से आंसू बह जाए वह भी आपको हिंसा का पाप लगेगा। प्यार से बोलिए, अंगना जाइए, प्रेम से बोलिए। देवी जी भोजन में कत्ते देरी छै, देवी जी देवी कहिए न, देखिए मियाज गदगदा जेतै बेचारी। तीन अंगना में कहते दीदी हमरा देवी कहे छै, हम दीदी देवी। जहिया 10,000 मिललहुँ न तहिया से आरू हमरा मन लगल, 2 लाखक भी भाव छै बेचारी। जीवन में चाहिए बोली बढ़िया बोली। आज बोली के चलते लगभग घर में मकई है, गेहूं है, चावल है, पैसा है, जमीन है, बगीचा है, सब चीज है, लेकिन बोली के चलते घर में प्रेम नहीं है। सास पतोह में झगड़ा, पिता पुत्र में, ननद भौजाई में, गोतनी में, गोतियारी में, जतियारी में, यरियारी में, बरियारी में, भैयारी में, बोली की झगड़ा। सास केकरा कहै छै जे पुतहु के सांस नहि लिअ दै छै। एखन तऽ सास छै ने, बेटी से तरकारी जरि गेलै, बेटी से दालि नीमक बेसी पड़ि गेलै, लेकिन बेटी के नहि कुछ कहतै। आ जौं पुतहु तरकारी जरि जाय, देखो 12 वोल्ट पर चुट्टा लागतै, एम्पलीफायर गरम, तब तरकारी बनै छै। जराय धरि देलकै, जराय धरि तरकारी जरलै तऽ जरलै, लेकिन आदमी के बोली जरलो कहिए नहीं बोलना चाहिए। प्रेम से बोलबे, कनियान बढ़िया से तरकारी बनबो, बढ़िया दालि नीमक दो कनियान, बच्चा नहीं है छो, नया नहीं है छो कनियान। कते महगो करेला 80 टका किलो, जरा धरी दिलो कनिया। नहीं सफरे हम बोले थी, वो बता देती केना जड़ी गेलै। ये में सास के बोलना चाहिए। पतहू का धर्म है कि जितना आप नहरा में अपनी माँ को मानते हैं, उतने सास को मानो। सास के दूटा बोली बोलिए गेले तो बोलिए गेले, हम सही जेबै।